नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय निर्माण व्यवसायी सब द्वारा घेराव कयल गेल मुख्य प्रशंसा। निर्माण व्यवसायी सब भुगतानी के मांग करैत मध्य प्रदेश के भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय घेराव केने छनि। प्रदेश सरकार के भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय के विभिन्न योजना सबके विकास निर्माण के काज केलो पर भुगतानी अखन धरि नहि पेने कहैत ई सब गोटे मंत्रालय घेराव करैत प्रदर्शन केलनि। काज केने वर्षो बीतलाक बादो भुगतानी नहि पेलासँ यथाशीघ्र अपना सबके भुगतानी देबऽ पड़त मांग रखैत ई सब गोटे नारा जुलूस सहित प्रदर्शन केने छलनि। बीतल आर्थिक वर्ष में प्रदेश सरकार के दर्जनों विकास निर्माण के काज केलो पर ई सब गोटे के काज सम्पन्न केने करीब 2.5 वर्ष बीतलाक बादो भुगतानी नहि भेटलासँ बाध्य होइत मंत्रालय घेराव केने निर्माण व्यवसायी सुखीलाल ठाकुर के कहब रहल साल। ओ अपने सब गोटे काज सम्पन्न केने वर्षो बीतलाक संगे आब बैंक के ब्याज तिर समेत समस्या भऽ रहलासँ भुगतानी के लेल प्रदेश सरकार चैख नहि देने उपराग सेहो सुनौलनि। बैंक के ब्याज महीना के 80,000 तिर पड़ल हिनकर कहब रहल सर। ई सब गोटे भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय में तालाबंदी कर खोजने समय प्रहरी हिनका सबके सेहो रोकने छल। ई सब गोटे विभिन्न 41टा योजना के करोड़ों रकम भुगतानी करब बाँकी रहल अछि। एहिमे अन्य मंत्रालय सब में कयल गेल कामकाज सेहो देखल गेल अछि। एम्हर भौतिक पूर्वाधार विकास मंत्री सरोज कुमार यादव उपभोक्ता समिति तथा निर्माण व्यवसायी सब भुगतानी के लेल आवश्यक प्रक्रिया पहुँचा कऽ सबके भुगतानी कयल जाइत आश्वासन देलनि। ओ सब भुगतानी के लेल मुख्यमंत्री सेहो सकारात्मक देखल गेला सब भुगतानी हैत बात पर निश्चित रह लेल आग्रह सेहो केलनि। मध्य प्रदेश सरकार के अन्य मंत्रालय सबके सेहो विभिन्न उपभोक्ता समिति के करीब 1 अरब रुपया भुगतानी करऽ लेल बाँकी रहल अछि। एहिसँ पहिने आर्थिक वर्ष 2075-76 में सेहो प्रदेश सरकार के योजना के बाँकी भुगतानी नहि देल गेल कहैत उपभोक्ता समिति एहिसँ पहिने के मुख्यमंत्री लाल बाबू राउत लगायत के किछु मंत्री के तस्वीर अंकित बैनर में जुत्ता प्रहार सेहो केने देखल गेल छल। अपन मामा मामी के माय बाबू बना कऽ नेपाली नागरिकता लेबऽ खोजने आरोप में महोत्तरी प्रहरी एक गोटे भारतीय युवक के नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल भारत बिहार राज्य सीतामढ़ी जिला के मानिक चौक पश्चिमी पंचायत वार्ड नंबर 10 रहनिहार धर्मेंद्र कुमार शाह के 18 वर्षक बेटा आकाश कुमार शाह रहल छनि। महोत्तरी के मनरा सिसवा नगरपालिका वार्ड नंबर 9 रहनिहार मामा राज किशोर शाह आ हिनकर मामी शर्मिला देवी शाह के माई बाबू बना कऽ सोमदिन नागरिकता लेबऽ जिला प्रशासन कार्यालय पहुँचल शाह के नायब सुबा भरत यादव शंका लगलाक बाद पूछताछ केने में ओ भारतीय नागरिक रहल भेटलाक बाद नियंत्रण में लेने सहायक प्रमुख जिला अधिकारी उपेंद्र न्यौपाने जानकारी देने छथि। नागरिकता के लेल रवि दिने जिला प्रशासन कार्यालय पहुंचल आकाश के शैक्षिक प्रमाण पत्र भारतीय रहल देखल गेलाक बाद कर्मचारी के शंका लागल संगे नागरिकता हिनका नहि देलनि। कर्मचारी हिनकर बाबू बनि कऽ आयल मामा राजकिशोर संग शनाखत कराबि कऽ सोमदिन नागरिकता देब कहैत ओतऽसँ घुरा देने छलनि। सोमदिन दोपहर करीब 2 बजे के समय में आकाश नागरिकता लेबऽ जिला प्रशासन कार्यालय पहुंचल समय नासु यादव सहित के कर्मचारी हिनका संग आवश्यक पूछताछ करैत भारतीय नागरिक ठहरलाक बाद तत्काले नियंत्रण में लेने छलनि। आकाश के नियंत्रण में लेल गेलाक बाद हिनका नागरिकता के लेल सिफारिश केने मनरा सिसवा नगरपालिका वार्ड नंबर 9 के वार्ड अध्यक्ष शशि भूषण झा आ जन्म दर्ता बनेने वडा सचिव धर्मेंद्र कुमार शाह के सेहो जिला प्रशासन फोन कऽ कऽ बजौने छल। जिला प्रशासन कार्यालय नेपाली नागरिकता प्रमाण पत्र लेबऽ खोजने युवक आकाश नागरिकता बनाबऽ सिफारिश केने वडा अध्यक्ष झा आ जन्म दर्ता बनेने वडा सचिव लाल के कार्यालय के मुद्दा शाखा में राखि कऽ बयान लेने पश्चात आवश्यक कार्यवाही के लेल जिला प्रहरी कार्यालय पठेने सहायक प्रजीय न्यौपाने जानकारी देलनि। आकाश माय बाबू के नाम कंप्यूटर से फर्जी रूप में स्कैन कऽ कऽ माध्यमिक परीक्षा के नकली भारतीय शैक्षिक प्रमाण पत्र बनबैत माय बाबू के ठामे मामा मामी के नाम राखि कऽ अन्य सहायक प्रजीय न्यौपाने जानकारी देलनि। हिनकर जन्म दर्ता में मामा मामी के माय बाबू बना कऽ माघ 4 गते मनरा सिसवा नगरपालिका 9 सँ जन्म दर्ता प्रमाण पत्र जारी कयल गेल छल। आकाश के शैक्षिक प्रमाण पत्र में जन्म मिति ईस्वी सम्बन्ध 2005 जनवरी 1 कायम कयल गेलै तऽ जन्मदर्ता प्रमाण पत्र में जन्म मिति 2061 पुस 17 गते कायम केने भेटल छल। धार्मिक तथा सामाजिक सद्भाव खलबलाव जेहन गतिविधि नहि होबय देबाक लेल विभिन्न धर्म के गुरु सब बीच सद्भाव बैसार सम्पन्न कयल गेल अछि। धनुषा के प्रमुख जिला अधिकारी काशीराज दाहाल के कार्यकक्ष में विभिन्न धर्म के गुरु तथा संघ संस्था एवं सुरक्षा निकाय के सहभागिता में कयल गेल बैसार सँ सद्भाव बिगड़ नहि देबाक लेल राष्ट्रीय अनुसंधान विभाग के उप अनुसंधान निर्देशक समिति रहल दीपक खड्का के संयोजकत्व में टास्क फोर्स गठन कर निर्णय कयल गेल अछि। विभिन्न पाबनि तिहार तथा अवसर में सामाजिक सद्भाव बिगाड़ तत्व सक्रिय रहला सँ एहिके केना क नियंत्रण में कयल जा सकैए कहैत एहि विषय में सूचना संकलन सँ लऽ कऽ प्रभावकारी नियंत्रण के लेल ई टास्क फोर्स काज करता। किछु महीना पहिने ही महोत्तरी के बगड़ा में भेल घटना के विषय में सेहो समीक्षा करैत बैसार कयल गेल छल। बैसार में सहायक प्रमुख जिला अधिकारी अनुज भंडारी, नेपाली सेना के प्रमुख सेनानी सुरेश देवकोटा, प्रहरी उपरीक्षक विश्वराज खड्का, सशस्त्र प्रहरी उपरीक्षक दिनेश मल्ल, राष्ट्रीय अनुसंधान विभाग के उप अनुसंधान निर्देशक दीपक खड्का लगायत सामाजिक सद्भाव कायम राख सबके सहयोग आ साथ आवश्यक रहल हुनकर कहब छल। सर्लाही में मोटरसाइकिल दुर्घटना में एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। बुधदिन सर्लाही के कबिलासी नगरपालिका 7 सिरसिया राइस मिल कात में नवलपुर मलंगवा सड़क खंड में मलंगवा से नवलपुर दिस जा रहल प्र 203 0 0 9 पर 7915 नंबर के मोटरसाइकिल दुर्घटना भेला से युवक के मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देलक अछि। मोटरसाइकिल अपने अनियंत्रित भेला से बाट के साइड में रहल सीमेंट के पिलर में ठोकेला से कबिलासी 9 के सलेमपुर रहनिहार 27 वर्षक डिकेश राय के मृत्यु भेल प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक विजय श्रेष्ठ जानकारी देलथि। पोस्टमार्टम भेलाक बाद लाश परिवार के जिम्मा लगायल गेल तथा एहि संबंध में थप अनुसंधान समेत भ रहल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देलक अछि। मध्य प्रदेश सरकार सप्तरी जिला के राजविराज में स्थापना केने मधेश कृषि विश्वविद्यालय में करीब 1.5 अरब के ठेका में व्यापक भ्रष्टाचार के लेल चल खेल शुरू कयल गेल अछि। भवन निर्माण आ प्रयोगशाला के लेल उपकरण खरीद कर 1 अरब 49 करोड़ रकम विनियोजन कयल गेलै। भवन निर्माण के डीपीआर अंतिम चरण में रहल बताओल गेलै तऽ लैब के लेल आवश्यक सामग्री सबके सूची सेहो एम्हर तैयार कयल गेल अछि। सामाजिक विकास मंत्रालय में चरम भ्रष्टाचार केला से ई ठेका में अनुकूल के स्पेसिफिकेशन डीपीआर में राखल चहल खेहल सेहो भऽ रहल अछि। भवन निर्माण के डीपीआर में एक गोटे ठेकेदार के अनुकूल होब जेहन स्पेसिफिकेशन राख विश्वविद्यालय के उपकुलपति पर दबाव सेहो देबाक काज शुरू कयल गेल स्रोत द्वारा जानकारी देल गेल अछि। उपकुलपति वैद्यनाथ महतो पर ईपीडी मॉडल में खरीद प्रक्रिया के आगा बढ़ाबऽ लेल दबाव देबाक कार्य शुरू भेल स्रोत जानकारी देलक अछि। मध्य प्रदेश सरकार से बजट सुनिश्चित भ चुकला से ठेका प्रक्रिया में चल खेल शुरू भेल सेहो बताओल गेल अछि। स्रोत के अनुसार ईपीसी मॉडल में खास ठेकेदार कंपनी के अनुकूल होब जेहन स्पेसिफिकेशन कयल जाइत अछि। एहि के लेल उपकुलपति महतो ऊपर व्यापक दबाव बढ़ाबऽ कार्य सेहो शुरू कयल गेलै। उपकुलपति महतो डीपीआर के काज भऽ रहल स्वीकार केलो पर अखन धरि बजट नहि आयल जानकारी देलनि। प्रदेश सरकार भवन आ लैब उपकरण खरीद के लेल बजट सुनिश्चित कऽ चुकल हिनकर कहब रहल छल। संगे आवश्यक लैब उपकरण के सूची बनाबऽ आ भवन निर्माण के लेल डीपीआर के काज भऽ रहल जानकारी देलथि। प्रदेश सरकार के सामाजिक विकास मंत्री सुरीता शाह बनल संगे मंत्रालय के काज में सुमित शाह चल खेल कर सेहो शुरू केने छनि। विगत में हिनकर पिता नवल किशोर शाह सामाजिक विकास मंत्री रहलो पर निवासे सर ओ सबटा काज मंत्रालय के केने छलनि। ओ स्वास्थ्य में भारी भ्रष्टाचार केने आरोप सेहो रहल अछि। तत्कालीन सामाजिक विकास मंत्रालय के दर्जन से बेसी फाइल सब अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग में रहल त स्वास्थ्य क्षेत्र में दवाई लगायत उपकरण खरीद में समेत व्यापक अनियमितता कयल गेल आरोप लागल। शाह कर्मचारी भर्ना में समेत मोट रकम असूल केने इहो आरोप देखल गेल अछि। मध्य प्रदेश में सर्वाधिक भ्रष्टाचार भेल सामाजिक विकास मंत्रालय रहल आरोप रहल है। एहि मध्य स्वास्थ्य क्षेत्र में खरीद आ भर्ना दुनू दिस ब्रह्म लूट भ रहल अछि। छाया मंत्री के रूप में रहल मंत्री पुत्र शाह मधेश कृषि विश्वविद्यालय में गिद्धे दृष्टि से बैसल छनि त ओ उपकुलपति नियुक्ति में सशुल्क भूमिका निर्वाह केलासँ अपन अनुकूल ठेक्का आ खरीद करावत चल खेल शुरू केलनि। स्रोत के अनुसार डीपीआर में समेत ओ कमीशन मांगल लागल छनि। नेपाल टी20 लीग में स्पोर्ट फिक्सिंग में संलग्न रहल आरोप में थप एक गोटे खिलाड़ी के नियंत्रण में लेल गेल अछि। वीरगंज में स्थानीय टीम से क्रिकेट खेलैत आयल खिलाड़ी नितेश गुप्ता के नियंत्रण में लेल गेलै। इनका केंद्रीय अनुसंधान ब्यूरो सीआईबी के टोली किछु दिन पहिने नियंत्रण में लऽ कऽ काठमांडू लऽ कऽ गेल छनि। गुप्ता के एक गोटे राष्ट्रीय टोली के क्रिकेटर संग संबंध रहल त यह संबंध के आधार में हिनका राष्ट्रीय टोली के क्रिकेटर फिक्सिंग के लेल हिट विकेट कर अप्रोच केने अनुसंधान के क्रम में खोजल छल, मुदा ई सदस्य हिनकर प्रस्ताव मान्य नहि छलनि। एम्हर अंतर्राष्ट्रीय क्रिकेट कमिटी आईसीसी के एंटी करप्शन यूनिट के ब्यूरो के एक गोटे अधिकारी जानकारी देलनि। ओ देने सूचना के आधार में प्रकरण में गुप्ता के संलग्नता खोजल ब्यूरो स्रोत जानकारी देलक अछि। ओ एक गोटे भारतीय नागरिक अहाय अनुसार फिक्सिंग के लेल अप्रोच केने अनुसंधान अधिकृत के कहब रहल अछि त प्रहरी ई भारतीय नागरिक संबंध में सेहो अनुसंधान क रहल जानकारी देलनि। फिक्सिंग केने बापत प्रति हरकत 3 लाख रुपया के दर से रकम देव खिलाड़ी सबके प्रस्ताव केने अधिकृत सब जानकारी देलनि। सीआईबी 10 गते माघ फिक्सिंग में संलग्न रहल आरोप में राष्ट्रीय क्रिकेट मोहम्मद आदिल आलम आ पूर्व राष्ट्रीय क्रिकेटर रहबूब आलम के नियंत्रण में लऽ सार्वजनिक केने छल। सीआईबी के अनुसार फिक्सिंग में 11 गोटे के संलग्नता देखल गेल अछि त जाहि मध्य थप एक गोटे गुप्ता के नियंत्रण में लऽ कऽ हाले अनुसंधान शुरू कयल गेल अछि। ई प्रकरण में वेस्ट इंडीज के खिलाड़ी आंद्रा मैकर्थी सहित नेपाल क्रिकेट संघ can के रणनीति साझेदार 73 स्पोर्ट के प्रमुख जतीन अलुवालिया आ प्रमुख कार्यकारी अधिकृत अभिषेक सकलानी सहित के व्यक्ति सब फरार रहल छनि। अमेरिकी विकास सहायता नियोग यूएसएआईडी प्रमुख सामथा पावर उप प्रधान तथा अर्थमंत्री विष्णु प्रसाद पौडेल संग भेंटवार्ता केने छथि। बुध दिन सिंह दरबार में भेल भेंटवार्ता के क्रम में द्विपक्षीय साझेदारी के विषय में छलफल कयल गेल छल। एहि क्रम में अर्थमंत्री पौडेल यूएसएआईडी नेपाल के केने सहयोग प्रति आभार व्यक्त केने छलनि त यूएसएआईडी प्रमुख समांथा पावर नेपाल के अर्थतंत्र के विकास में अपन सहयोग जारी रहत जानकारी देने छलनि। एहिसँ पहिने समांथा पावर 5 करोड़ 85 लाख अमेरिकी डॉलर सहायता घोषणा सेहो केने छलनि। नेपाल भ्रमण के क्रम में ओ राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी, प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड, परराष्ट्र मन्त्री डाक्टर बिमला राई पौडेल संग सेहो भेंटवार्ता केलथि। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आ नेकपा एमालेक अध्यक्ष केपी शर्मा ओली बीच बृहस्पति दिन उच्च स्तरीय राजनीतिक संयंत्र के बैसार बजाब सहमति कयल गेल अछि। यह बैसार में राष्ट्रपति के उम्मीदवार संबंध में सेहो छलफल कयल जायत। उच्च स्तरीय राजनीतिक संयंत्र के संयोजक समिति रहल ओली के भेंट प्रधानमंत्री प्रचण्ड आइ भिनसर ओली निवास बालकोट गेल छलनि। वएह भेंट में भेंट वार्ता में बृहस्पति दिन राजनीतिक संयंत्र के बैसार बजाब आ राष्ट्रपति के उम्मीदवार संबंध में छलफल कर सहमति भेल प्रधानमंत्री के सचिवालय द्वारा जानकारी देल गेल अछि। नेत्र विक्रम चंद्र विप्लव नेतृत्व के नेपाल कम्युनिस्ट पार्टी सरकार 3 बुंदे सहमति कार्यान्वयन नहि केने कहैत संघर्ष कर निर्णय केलक अछि। हाले कपिलवस्तु में संपन्न केंद्रीय समिति के तेसर पूर्ण बैसार के निर्णय संबंध में जानकारी कराब बुध दिन काठमाडौँ में पत्रकार सम्मेलन करैत नेकपा 40 गोटे नेता तथा कार्यकर्ता एखनो जेल में रहल सयो मुद्दा सब खारिज नहि भेल आ सरकार केने सहमति कार्यान्वयन नहि कयल गेल कहैत संघर्ष करब जानकारी देलनि। अहिना आगामी दिन में राष्ट्रीय स्वाधीनता के साथे जनता के राजनीतिक एवं आर्थिक अधिकार आ जनजीविका के क्षेत्र में संघर्ष कर नेकपा जानकारी देलक अछि। महंगी आ अधिक ब्याज दर विरुद्ध फागुन 5 आ 15 गते देशव्यापी विरोध प्रदर्शन कर नेकपा जानकारी देलक अछि। त बैसार सँ विचार मिल संग एकता करब मुद्दा मिलन संग संयुक्त मोर्चा आ कार्यगत एकता कर निर्णय कयल गेल नेकपा महासचिव नेत्र विक्रम चंद्र विप्लव जानकारी देलक अछि। क्रांतिकारी कम्युनिस्ट आंदोलन वैज्ञानिक समाजवादी सत्ता के लेल एकता अभियान आगा बढ़ाव लागल विप्लव के कहब रहल छल। त अखन विश्व में पूंजीवादी राजनीतिक असफल भेला सँ एहि अवस्था में वैज्ञानिक समाजवाद के आवश्यकता महसूस होइत गेल हिनकर कहब रहल छल। युनिभर्सिटी र कलेजमा पढिरहेका नौजवान विद्यार्थीहरू तिनै हुन् अबको नेपालको राजनीतिको केन्द्र बनेका तिनै हुन्। ती नेपाललाई साँच्चै नै हैन सही अर्थको आत्मनिर्भरतातिर लैजाने हो, नेपाललाई स्वाधीन बनाउने हो भने यो दलाल पुँजीवादी विदेशीहरूले इसारा गरेको भरमा सरकार ढल्नेर बन्ने, विदेशीहरूको निर्देशनमा यहाँका अर्थतन्त्रहरू निर्माण गरिने, नव उदारवादी नीतिको कारणले नेपालको अर्थतन्त्र टाट पटाउने, मुठीभर विदेशी एकाधिकारवादी पुँजीपतिहरूले नेपालमा भएको अर्थतन्त्रमा कब्जा जमाउने जो परिस्थिति छ त्यसको अन्त्य यो नयाँ नयाँ पिँढीले सोच्नेछ। ती जनतामा जानुपर्छ, जनताको नेतृत्व गर्नुपर्छ, जनआधारित पार्टी निर्माण गर्नुपर्छ, जनआधारित नेता र कार्यकर्ताहरू बनाउनुपर्छ। हामीले भनेका छौँ जनआधारित नेकपा जनआधारित पार्टी आ जनआधारित नेता कार्यकर्ता नीति पारित केलनि त आर्थिक क्षेत्र में महाधिवेशन सँ विश्लेषण केने एकीकृत स्वामित्व प्रणाली में आधारित भ क आत्मनिर्भर उत्पादन आ राष्ट्रीय उद्योगी व्यवसायी सब संगे सहकार्य के लागू कर निर्णय कयल गेलै। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन चानी बाजार में आइ सोन के दाम 200 रुपया सब बढ़ल अछि। एहिसँ पहिने प्रति तोला 1,04,600 में कारोबार भेल सोन आइ 1,04,800 रुपया निर्धारण कयल गेल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ सार्वजनिक केने विवरण के अनुसार आइ तेजाबी सोन के दाम प्रति तोला 1,04,300 रुपया रहल अछि। यह दाम एहिसँ पहिने 1,04,100 रहल छल। अहिना आइ चांदी के दाम एहिसँ पहिने दिन के तुलना में प्रति तोला 5 रुपया से घटि कऽ 1,315 रुपया निर्धारण कयल गेल महासंघ जानकारी देलक अछि। महासंघ अंतर्राष्ट्रीय बाजार में होइत आयल सोन तथा चांदी के कारोबार दाम के आधार में एतय सेहो दैनिक सोन तथा चांदी के दाम निर्धारण होइत आयल जानकारी देने छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।